यौ मित्र सब केहन छियै? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक जे वीडियो अछि ई बिहार एस टी टी 2024, बिहार एस टी टी 2024 जे कि अहाँके 26 मई से एग्जाम होबै वाला यऽ, जे हम पहिल बेर यूट्यूब पर महामैराथन कराबऽ जा रहल छी। पेपर 1 और पेपर 2 के 19 मई सँ 24 मई धरि अहाँके महामैराथन दोपहर जे छै 1 बजे सँ, 1 बजे से अहाँके महामैराथन क्लास रहत। जँ अहूँ सब महामैराथन क्लास ज्वाइन करऽ चाहै छी तो ज्वाइन वाला बटन पर जाकऽ सब्सक्रिप्शन अहाँ सब लऽ लिअ और सबसँ पहिने अहाँके नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचत और अहाँ ई क्लास महामैराथन क्लास देख सकै छी। एहिमे 1 यूनिट सँ 15 यूनिट धरि सबटा, यानी अहाँके 3 पंचे 15, यानी 5 दिन अहाँके महामैराथन क्लास चलत, जाहिमे एक दिन में हम 3 टा यूनिट के कवर करा देब। 3 पंचे 15, यानी 15 टा अहाँके समथिंग यूनिट या 15 यूनिट के हम कवर करा देब। तऽ अहाँ सब जाउ, ज्वाइन बटन के क्लिक करू। ओना हम नोटिफिकेशन सेहो पठा देने छी, जे ज्वाइन बटन क्लिक करब हुनके लगी अहाँके सबसँ पहिने नोटिफिकेशन पहुँचत। तऽ महामैराथन क्लास मौका नहि गवाबी। यह 5टा क्लास में अहाँके 15 यूनिट के हम कवर करा देब। और प्रिपरेशन के लेल test series P K sir Maithili, P के सर मैथिली पर अहाँके जे कि प्ले स्टोर से अहाँ सब डाउनलोड करू, ओतऽ Bihar S T E T test series भेट जायत। पेपर 1 और पेपर 2 के लेल अहाँके टेस्ट सीरीज भेट जायत। ओतऽ अहाँ टेस्ट सीरीज लऽ कऽ प्रिपरेशन कऽ सकै छी। तऽ आब देर नहि करी, अहाँ सब ज्वाइन बटन के दबाउ और काल्हि 1 बजे सँ हम कंटिन्यू 5 दिन अहाँके लाइव रहब। तऽ अहाँ सब एहि वीडियो के अधिक से अधिक शेयर करू, आगामी पठाबू, ताकि जे भी बिहार एस टी टी मैथिली के तैयारी कऽ रहल छथि हुनका लग पहुँचै और ओ एहि क्लास का लाभ लऽ सकै। धन्यवाद।